प्रणाम दर्शक बिंद, एक आदमी एगो लाइक कर देबै, अहाँ सब चैनल के सब्सक्राइब कर दियू। सालमे एक बेर पाबनि होइ छै, चाहै छै धिया पुता करो ककरो ककरो लाबि कऽ खिया दही। बे बाप रे बाप, कतबो कहै छै जे हमरा नहि लए जाउ खाइ लए, गैसके प्रॉब्लम यऽ आ करबै कि, ब्रश दिना पाबनि छै, लोग मानै नहि छै आ मान सम्मान करै छै। छौड़ा तऽ अपने खाय पाछू गाना बनि देने। रामचंद्र छिया हौ, ककरो ने देखै छियै अंगनामे छै कि नहि छै। करबै तऽ करबै की, लेकिन एके एके करके खाइत, ककरो एहिना बड़ी, ककरो एहिना झोरी, ककरो एहिना दूध, ककरो एहिना दही। ये पाबनि छै शुरुआत कोन बात छै। लेकिन हमरो एहिना छोड़ा सबके कहलियै खिया दे, आब खियलकै कि नहि खियल, खियाना हेतै कि हम तऽ अपने लोग एहिना खाइत खाइत कतौ न बजै। रामचंद्र सुनै नहि हाँ छी? भैया, कह, गोर लगै छै। नीके रह ने। कहलियौ कि की बड़ा आबऽ ने, बैठो ने, बैठो। नहि नहि, बढ़िआँ छै, बैठो। अरे अरे, लोटा में पानि नहि अरे। कथी भेलो? आ कुछ खा लेता तऽ बरस दिन बाप पाबनि। वएह कहै ला हम एलियै, ओ चल ने एगो मुट्ठी खा ने ले। देखो, छह सात अंगना भए गेलै। जगही दाइ तऽ दिन- आब जे कहै छै हमरा खाय लए, हाँ। अँटै वाला सवाल नहि छै हमरा। बात से नहि छै, बात तोटा राखि देबही, एको मुट्ठी खा लेबही ने। आब तऽ बुझि पड़ै छै जेना एनै से उझला दै छै, पूरे उझला दे। बैठ जिया या उठ जिया, हम खाली चल पहिले तू ही कनि एक मुट्ठी। हे, हम बूढ़ आदमी, हम नहि एके सकै मुट्ठी। छियै खाय लए। हौ, कहै खाय वाला तऽ पाबनि देह छियै। थर थर काँपै है, मन खराब छै। दुइए मुट्ठी खा लिअ। नहि खेबै। छै, जोगारो छै। हेतै, ओना से या ने तऽ खा लेबै। तऽ हमहूँ तऽ पाँच छओ ठीन खेने छियै, तऽ वएह एते एक मुट्ठी। बात बुझह ने। एते हल्ला दै छियै, नहि सुनै छी? नहि, हम नहि ध्यान देली। कखनी एली? आह, बड़ी कला से दुआरि पर से हल्ला दै छियौ। ककरा खोजै छी? मन ये खराब। आ ई सिरुआ पाबनि छियै ने, हँ, तऽ की करबै, जुति कथा तऽ आब नहि रहलै। कहलियै चल ने एक मुट्ठी खा ने ले, बड़ी नीक बनल छै भोजन। हे, हम नहि खेबो जजर गजर, हमरा नहि पचै छै, गैस बना दै छै एगो पेट मे। एगो बाप गैस बनाउ, फॉर्मेशन हमरो करू। अंगना मे होइ छै। है तऽ सबके अंगना मे छै, हम कहाँ कहै छियौ। सोहजन यार रिन्है छै ने हमरा अंगना मे। हँ। सुनी है, देखली छना सना उठलो ने। हँ, चल ने हे बौ, हे तोरो एहिठाम खा लेतै धिया पुता, हम बूढ़ मे गैस। हे, हमरा ला दूर भए जेतै एगो। नहि गौ, हे ले ने जो हमर बाबू हाथ पकड़ै छियौ, विचार कर ने। ये, हम आबै छी आया। हँ। कनि दुई कर खेना आबै छी। या ने बाबू, ओ हे। तऽ बाप रे, बुझबे ने हेरो करै छी। दुनिया मे छै कि इएह सब छै, जा जीवही तऽ रामचंद्रो लग से गेलियै, तऽ ओहो आबै जकरा छै। पचे से ने खाय, हमरा आरके नहि पचै छै तऽ ओही दुआरे कहैत रहै छै हम जमाना नहि खेबै। जहान छै, खा ने ले एके मुट्ठी खो ने, हम कहाँ कहै छियौ बहुत। ले आबै छियै। या बाबू ने, या ने। बुढ़बे के कहती तऽ नहि हेतै। नहि गे। बौआ, हमर बाप। हाँ बाबू। ये ले दही ने। ए बैठो ना भैया। नदी है ई सब सात छओ, आठ सात जगह आदमी। खाय ले नहि छै। ए, तोरा आरके तऽ पचै छौ, हमरा पचै नहि छै रौ आब। एके मुट्ठी के दही दी दे टा बाबू तो खेबो अखनी? नहि, हम एखन नहि खेबै। भैया बैठो ना कुर्सी पर। बैठे बूढ़ ने। छै ने, आब चलि गेलै अपना से, ताहि दुआरे आब आब हे। छओ दिन निमहै छियै के। बाबू, पानि भरि दे ग्लास में। हमरा नहि हेतौ, छाती पर चढ़ल जाइ छै पेट, तते खा लेने छियै। तोरा ओहिने खा लै छ तू बड़। ले भैया। आइ तऽ बाप रे हद दालि- कए देलकै। दालि सहजनि तरकारी आइ सब है अंगना। आइ तऽ ककरा एहन अंगना मे नहि हेतै। हमरा अंगना मे छौ लटरे पटरे, ओ अल्हू दए कऽ सुखले साखले देहे लगल छै सब चीज। ई पाबनि बुझै छी, ई पाबनि जकरा नहियो रहै छै ने तऽ गाछ मे से दोसरो गोड़ा से मांगि के लेते दए। कनि कमे खा लिअ। भैया हमरो अंगना जा ओ सोहिजन आ टिकला हँ, चटनी पिसैये से सहिए बात कर। अते भात कल दए दै गे। खा ने ले, खा ने ले, हमरो अंगना मे खा लिअ। खा न। नहि हेतै खायल, तोरो अंगना मे तब खेबह। खा ने ले, तोरा लिए कोन बड़का बात छै, खा ने ले, हमरो नहि अंगना मे खा एक लिअ। मुट्ठी चलतै। हमरो अंगना मे खा लिअ कनि। हेतै हेतै हेतै। कथी भेला? एते के नहि दही, आठ टीन खेलना छै, कम नहि हाथ पर चढ़ै छौ। आइ हो, तू लोग के खाइयो ल बजबै छ, तोरा तब बुझाइ छै कि हमर सैठियो जाय। कहना छै भरि पेट खा खेना। दह न, आइ के दिन में चल, एते चल, चल। बुढ़बा नहि तऽ के? आइ के दिन में फेकेबो करै छै कनि मनि, से बाते ने बुझै छै, ककर घर में नहि फेकाइत होतै। भैया। हाँ भैया। भैया, ई न जो हम ई सब नहि खाइ छियै ने, ओ गैस बनि जाइ छै ओ उएह सब से। पहिने कहने रहियै नहि दही एते के खेले। राखि दै छी। राख ने ओकरा। ए एने सुनो ने बाबू, जनरेटर भैया नहि खेना छलै बुझल, छाँकिते छलियै तखनी। जनरेटर भैया, ये ना सुनो ना। ए चो राख या, नहि सुनै छी। ले ना ई खाना। ई की करबै हम फुलोकिया गे? नहीं खेना छला तखनी तू ना। त ई सब के खाइ छौ अंगना में गे? ओ की नाम खेलन भैया छिया, ओ रामचंद्र भैया। राम खेलन भैया तऽ कहियो ने शुरुआ मेला में अपना अंगना में खिए छै ने बढ़िया। हमरा अंगनामे भौजी छौ ने, मौस तौस बनबै छै। बढ़िया बनल। बात भौजी के बात कहै छ तू। खा खा, कुछो लेबा तऽ कहिया। लाइब देलियै रे एक किलो। 200 रुपैआ किलो सोहिजन कह, एते महग। अपन घर छियै ने, लेबै तऽ मांगियो लेबै, दैये टा ने छै। नहि लेतै किछो नहि, अखनी छेबे तऽ केल छै। लेबै एक मुट्ठी भात बुआ रह। केना छौ भाव साग सब्जी रे? नीके छौ। कम छौ माना ने? पड़तौ। बढ़िया छै। हाँ, 8 ठिना खेलियो ने। हँ। ई नवम छियौ, माना पड़तौ जे साग सब्जी बढ़िया। भैया भात न ना आबिय? नहि लेतै, खेने छै 8 ठिन तऽ आब कते लेतै? ए 8 ठिन खेनो तऽ नहि लेबह? एक मुट्ठी लेने या ना? एक मुट्ठी। हाँ, ना नहीं, अब दे। करी साफे जगह नहि छै पजरामे तऽ कतऽ के राखबही? टेसगर छौ ने, हमहूँ कनि लेबै। कमे दही। हँ। और दिअ? नहीं, छोड़ दे दिया हेतै, दोहरा के और लए लेबै। छोड़ दे, ई सटतै ने तऽ और लए लेबै। कनि धए दे हमरो मे। छेबे तऽ केलौ रे, कते दिअ? लेबही? सटतै ने, बुझलो ने गो, सटतै ने तऽ और लए लेबै। हेतै। अब एके बेर टाल लागि जाइ छै तऽ नहि होइ छै क्या। भेला? नहि दही ने। लेबह? दुइ नहि काटू। दै नहि के हाथ पर जाना छै तऽ नहि दे। खेबै तऽ, खेबै ने तऽ मांगि लेबो। करछुल करछुल दै हेतै। छै, भए छिपा दे ने, हाथ धोते। ठीके कहै छै छोड़ी, बुझै छै किछो है ना बाबू गो। हँ। हमहूँ जा 4टा पार्टनर भुखले छै, भोरसँ पाबनि छियै। हैं भैया, पापड़ तापड़ लेबह? नहि लेतै किछो के, देखै छै बुढ़बाके दाँत ले जो ने के, नहि लेतै जाके। केन गेली मिर्गी उठै छै। तोरा या की रहि गेलौ? बाबू। आ नहि या कहै छी, 4टा रहि गेलौ। अखनी खेला 8 दिन खेला छै आ से जे एलै हँ, अपन हिस्सा सुन न जाइ छै, कहीं नहि खेबौ, पेटमे जगह नहि छै, गैस बनेने छै आ से एकदमसँ 3% लैते के लैते छै। आ तू ओन्नसँ लाबै छी फेर पकड़ि पकड़ि। पर साल खेने रहियै ने पार्टनर के अंगना। पर साल सधि गेलै, एहि बेरी नहि हेतै। ई आबै छै, चारूटा दुआर पर छै। हेरो एन्ने से उगरा तऽ तब ने, एना तऽ सोह नहि चल जाइ छै। बाबू ये ने सुनो ने, भात तऽ खेने जाइ छै, भात सठि गेलै, कुकर में चढ़ा दियै? नहि चढ़ेबै, गैस नहि छै। सटि गेलो सब भात के? सब सठि गेलै। कहै छी तू, कहलकै हेगो। एतने केना रहियै हम भोर के पाबनि मे? कहलकै हेगो एतनी खेबै, भूख नहि यऽ, नहि छोड़ी खेबै। कोनो कि नहि छकने रहे तऽ हम दरपर मे कने गेलियै, चलि गेलियै, कहलियै तोहरा के एगो तरवा। सुनो ने, एते भात चढ़ा दै छियै बुझलो, और और तरकारियो कर लियै। कथी कनी। लए गेल रहियै सब कहलक? कुछो न कर, आ भरि दिन वएह खेले हेतै। दैया। हाँ। भात धऽ भरि कनि। ने भाते मांगैत हो। भात लेबा? हाँ, धऽ कनि। आब कथी करियै? छिपा मांग जो, हाथ धोते गे। भात लेतै कनि, हमहूँ लेबै कनि। हाँ ग। लए लेतियै एक प्लेट सना। कनि लए ले, हमरो लए खा लिअ। आब कथी करियै? तोरो लए जाइए पड़तै? कनि खा लिअ अपने। ले हेतै। कहै छै ओ नौ, कहै छै खाय पड़तै तऽ ओ नौ खेतै तऽ आब की भैया करबै? ये ने सुनो ने बालू, कनी देर बैठ, हम बना दै छियै भात। एको घंटा बैठऽ पड़तै तऽ फरक नहि पड़तै। तऽ या जा ने मनमे, कुकर में चढ़ा दे ने, चढ़ तक। आ तऽ से नहि छै भरे, गैसे सठि गेलै। हाँ, गैस तऽ भोर में सही में गो। आ बगले में से दोकान छ, जो ने बुआ बदल होए लागल। गेल रहियै आइ, सिरुआ के दिन छियै, नहि देखै छी सठि गेल छै सब। एरो ले ने, ले उठा ले, आ जो जेठा भेटतो छै ने। नहि गौ तब ओ कुल्हे खै ने, ओहि कुल्हे पर खा लेतै। हेरो उ छौरी खाना बनबै छै, हम ओकरा बना तऽ दै गैसो छियै। पर नहि हम बना नहि हेतौ, चुप ने झलका फलका। तुरंत जरना छै कि नहि? देखी ने दाय, भात सटि गेलो, दाइलो ने छ। देखै छी सब। सिलेंडर ले जाना भरैया। दही ने बाटी में पिए लेबै कने। दालि? हाँ? दालि तऽ बाबू छै। गो। हम की कहै छौ, तब पहिने पी कऽ राख ने, दालि बनतै तब। एकरे बाबू गो। हँ। एक दे आई तऽ। की भेल? जो ने बदल लागल चट सिन, कथी केना ले राखै? गैस छेबे गेल छै एहिमे गो। कोइ बात ये मे अरे हिलबी तऽ बहरे छै, उठबी देख रही। खाइत कला उठबै छी ने बड़ी। बुझै छी गो राम खेलन बिया, उठाई तऽ। नहि हेतै रे। छै ने चल गो। बे, कतौ कुछो नहि छै। नहि छै तऽ आब की करबै? दहो ने पैसा दऽ जेतै भैया। हँ, तोरी भला के तोरा पैसा छै का? 18 टका लै छी आब। नहि छ। हेलो दाम खेला कहलियौ, खुदरा छौ 2022। कथी करबै? गैस भरबऽ पड़तै, ओकरा पेट नहि भरलै। हमही देबो। दही ने तोरा हम देबौ ने। लाबऽ कनि अपना जेब। गौ माया विस्तार जे केने छी समेट ले चल हम रेल खा लिया। फेरो खाय ला जे लारलकै तऽ भरि पेट नहि खिएते रहे। अब छेबे ने करै छै, नहि गैस छै नहि फलना चिलना, अब खानो के पैसा छै 1800 टका देबै तब गैस। इएह बात के बड़ी तकलीफ होइत रहैए हमरा, बुझली ने? तब हम नहि जाइत रहै छियै लोग एतना खाय। नहि जाना चाही। एकटा 5 मिनट रुक बुझी। न, 5 मिनट में जो ने जाना आधा घंटा। दही ने पैसा आगो। आधा घंटा रुक। रे पैसा कतऽ देखी दी, पैसा कतऽ लाबै? ए, पैसा संग हमे खाय ले एलियै कि पैसा लए के एलियै? बाबू के खुदरा नहीं छै गो। खुदरा 1 टका 2 टका के खाइए काम के छै। रहै छै तऽ 18 लोग कनि मनि हम कहलियै कते खेबै। ले तऽ काका उठि जेबा। हाँ तऽ उठबही उठि नहि तऽ जा आब ने की तऽ आब करबै? नहि छै। दहियो तहियो लाबने छै? नहि कहै छियौ। आब दही जे तऽ चलाबैए कते लए। ने छलै। झोरियो बनेने छी तैया? आ उ जे खेलही नहि बाटी खाइ मे छै जे हमर सुन घरमे। रहलही से की छलौ? हम ई मना कर देलियै। जोगारो छ? ओ हाँ? साँझ मे। तऽ साँझ मे राम खेलन साँझमे नहि दुनू होइ गोरा छै चलि साँझ दुनू मे। गोरा चलि एबो साँझ मे। हेतौ ने? हेतै। हेतै। 5-6 टा आब जाके देबे करतै। करबै अपनो हुनका। जा पर- एते हाउत राक्षस सब चलि आयल छै खाइ लए। के बनेतौ ओते, हँ? आ तब तू केना कहै छी कौ बना तब देबौ? बोला के लाला बोला तब केना अथी करतै? कहलकै हेतनी खेबै हम। तऽ हेतनी ले ना ए दैया एबो साँझमे कथी लए लड़ाइ तोरा करै? दे नहि कहै छौ। कहलकै जे हेतनी खेबो हेते लाइ दे लेलकै। तोरा तऽ हमरो आरके हँ कहि देबो तऽ नहि नहि हेतौ। कहली ने ठीके छै, साँझमे आबै छी। छोड़ि दिया गो, साँझ के नहीं आया मेजबान से जेतै। हाँ? कहतै कि मेजबान से रहतै। अथी काका कहलियै सुपारी तुपारी। सुपारी कतऽ से आनबै? 800 रुपैआ पौआ भए गेल छै, एखन चढ़ेबो चल करै छै दलान में 10 बैठिया टाका। नाना आबै छै। एही लऽ कऽ? हाँ हाँ। बोलली नहि छै तऽ दोकानो मे से लऽ के तब बैठै छी। चलि आबै छै चल। हेतै। चल ले ने चलै छै। चल ने दलान। चल ने बैठिया, पंखा चला देतौ। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।